अच्छा काय काय लगा किस्मत हम फैल तू जवान जाइ छी त हमर हमरे बात के आ बैठ। फेर चल ले पी के करी अबे! के रहा कहीं के बैठ। आ कथी हम बैठले छी कह ना। हम पीली नहीं, हम तोरा टेंशन से पिए छी, हम एहने नहीं क्या? नहीं, तू गोरका रहे, बड़ी चिकन रहे। गई एगो बात कहता, कथी के कमी हमरा में रहो? आय कथी के कमी, कथी के दुख देलियो? कहियो दुख देलियो? दोसर कोई जोरे बियाह रहे कने बड़ खेखने हमरा बड़ दुख दैया, बड़ मारैया, बड़ पीटिया। एगो बच्चो रहो तो ओकरा लगन से हम तोरा ले लैलियो, हम अपना ला इज्जत देलियो, नाम देलियो, आ तकर बाद तू हमरो लगन से छोड़ के आ तू जे हमरा भाई जोरे जे एना करै छै, पूरा गाँव के लोग जानै छौ, हमरा थू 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 करैया। कहता ई नीमन काम तू करै छै। आ देख ले मर्दाबा, बेसी बजै छै की? आ बेसी जे बजबे ना तऽ एहने हाल रहि जेतौ। बेसी सुन हमर बजै- बात। बेसी बजै छी हम? तू बेसी बजै छै, पी ले छै। हमर बात सुन, हम कथी कहै छियौ। पीले छी करे जा हमर तू आइना जगह सकना चूर कर देले। चूर भऽ गेल ना, खून निकालतो कनका देर में। पहले हमर बात सुन ले। देख ले, हम तोरा दुनू जरे मिल कर रहबो। हमरा तोरा दुनू जरे बोली विचार निमने हा, तो हम कैला केकरा जरे भेदभाव करो? चुप गए कहै चल तू आ लाज लगी हमरा। तो तोरा लाज लगे, हमरा नहीं लगे। आ ऐसे बेसी जब बज ले त गांव में की घिनाइल छे, तोरा पूरा चौहद्दी में घिना देबो। गे जब तोरा इहे करम कुकरम करे के रहो तो कैला हमर हाथ पकड़ ले तू? कैला लत्ती फूटल रहे हमर करिकबा कि तोरा जरे प्यार भ गेल? नहीं नहीं, कहता ककरो से हम खराब छी? बाप रे बाप। तैया कतऽ से कतऽ से ले लियो मिलल रहे तो हमरा लागी तो प्राण दे, ककरो से लड़ जाए। ए तहिया में या में फर्क है। हाँ। तहिया आब- कनी सुंदर रहे। आब तो हम कारी भऽ गेलियो, आब तो हमरा कुष्टी फूटि गेलै। फूटे गेलू। आब तो हम बेकार भऽ गेलियै। भऽ गेले। जोगे हट, हमरा तोरा जरा बकवास नहीं करे के। आई बात के बेसी जे राय विचार कैले ना त घिना के हम धऽ देबो, से बात बुझ ले। बाबू बाबू, आब हम केकरा कहिए अपन अपन राम कहानी रे दादा? ई मौगी तऽ हमरा न घर के छोड़लक न घाट के। करिकबा एको गो सामान घर में जे जोड़ चित के धऽ दितै त ओकरा कोढ़ी जेना फूटि जैतै कि कथी भऽ जैतै। गाम घर में अयला कते दिन भऽ गेल आ कते नीक लगै छै गाम घर चोरी। कते सुंदर मर्दबा है, एकर केस त लगी सलमान खान जी का। वाह वाह, कते लंबा हमरे जी का हाइट है। एक बेर बजबै छी। ये ये हमरा कहै छी? अहीं के कहै छी। कहू ने। बोली अहाँ यानी कतऽ घर है? हमर घर इहे भऽ गेल, हमर गाँव इहे है आ घर ओतऽ ओहि साइड भऽ गेल। एक बाहर छलियै, नहि देखलियै गाँव हाँ में? नौकरी चाकरी करै छियै ने, ताहि लऽ कऽ बाहर रहै छी। कभी काल अयली गाँव बियाह में। भऽ गेल है? नहि, बियाह एखन नहि भेल है। गर्लफ्रेंड है? देखियौ ने, आब ओ चीज सब रखनाइ जरूरी है। हम नौकरी के पैसा कौड़ी कमाइ छी तऽ ओ सब हम नहि रखै छी। से तऽ है, पैसा है तऽ सब कुछ सब है। कुछ है ने। हाँ, हाँ, हाँ। तऽ बियाह शादी नहि भेल है? नहि। नहि भेल है एखन। केकरो जरे नहि चलैया? एकटा बात कहू, हम अहाँके चिन्है नहि छी, लेकिन अहाँ बहुत बात घुमा घुमा के पूछै हमरा छी। नहि चिन्हब छी अही गाँव के, मुदा अहाँ नहि चिन्हब हमरा। ए, बेटी पुतोहु है? नहि, नहि छी बेटी पुतोहु एहि गाँव के। नहि नहि, कोई नहि छी, उ पड़ोस के गाँव के छी हम। अहाँ बड़ी सुंदर छी, तऽ बड़ ढौआ कमाइत होबै नहि हो? बढ़िया बात, भने बियाह नहि केने छी अखनी तकली। हँ, बियाह शादी तऽ नहि केने छी। बियाह शादी नहि केले छी ना, करहो के नहि चाहिए तऽ जल्दी अखनी कनी दिन 10-15 दिन अहाँ रुकू। हँ, अपना एस्टेब्लिश भऽ जाय बढ़िया से तखन बियाह शादी करै छी तऽ नीक रहल। हाँ हाँ, हेतै तऽ जाउ। हँ, ठीक ठीक ठीक। हेतै। चलि गेलै। कते निमन छलै देखैमे, कते हैंडसम छलै आ पैसो कमाइ है। एकरा सन सन मर्दबाके तऽ कोनो छोरी बियाह कऽ लेती, कैला पैसा कौड़ी हैंडसम है। एकटा हमरा घरमे जे है करिकबा कर लुठबा, ओकरा पर तऽ कोनो छोरी थूको न दे। एकरा से फेरो भेटबै एक बेरी। काका, टिकबा काका छा? टिकबा काका। के? हम छी असगरुआ। आ बौआ, असगरुआ छै? काका प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। केना अयले बौआ? हौ काका, अयली तऽ साइकिल से, बुझला? कहलियो काका किनका हमरा घरे चला न। तोरा घरे रे? हम तो बाहर चलल छियै, कोनो काम रहलो आ? हौ काका, हो काम रहली तब न तोरा लेलियो। आइ कए दिन से अबै छियो, नहीं मिली चा। गोर लगै छियो काका, तू अपन काम में दोसर दिन दिया, किनका हमरा घरे चला। रे ओकरो जरूरी काम है तै लोग निकलली हम घर से। सबसे बेसी जरूरी काका हमरा है, बात बुझा, बड़ परेशानी में छी, बड़ दुख में छी काका। हाँ हाँ नहीं कर भाई। दुख के पहाड़ गिर पड़ल। का नहीं? काका। अनाथ भऽ गेल छी हम। कथी भेलो कहबो करबे? घरे चला, घरे कहबो काका। तोरी तू देख ले, फिर कनबे तो हम नहीं जबो। ला। शांत रह, शांत रह। आ नहीं कहबे नहीं करबे, नहीं करबे। कहबो नहीं करबे अभी। हम गाड़ी कहबो। अच्छा, तो- लेकिन हम नहीं करबे अब, अब हमरा नहीं करते। चला चला। अच्छा, चल घरे। चल, माने वाला न है, चल। ठीक बा, सब बात एकरा सबके बुझे लेलही, तऽ आब की केलासँ नीक रहतै, कही रखी अपने बात। रे सब बात हम बुझबे कैलिए, सुनबे कैलिए, आब होशियार छन। हाँ। आ कथी कहै छै पूछी। अच्छा अच्छा, हम पूछि लै छियै कनिया। ओ ई तऽ उहे कनिया है जे हमरा चोरी में भेंट भेल रहे। ब्याह शादी नहीं कैले छी ना, करहो के नहीं चाहिए तऽ जल्दी अखनी कनी दिन 10-15 दिन अहाँ रुकू। हाँ, अपना एस्टेब्लिश भऽ जाए बढ़िया से तखन ब्याह शादी करै छी तऽ नीक रहल। हाँ हाँ, हेतै तऽ जाउ। हाँ ठीक ठीक ठीक। हेतै। चलि गेलै। कते निमन छलै देखऽ में, कते हैंडसम छलै आ पैसो कमाइ है। एकरा सन सन मर्दबा के तऽ कोनो छोरी बियाह कऽ लेती, कैला पैसा कौड़ी हैंडसम है। एकटा हमरा घर में जो है करिकबा कर लूठबा, ओकरा पर तऽ कोनो छोरी थूको न दे। अच्छा अच्छा, असगरवा भैया ई तोहर कनिया है? बाप रे बाप, चालू पुर्जा कम न है कनिया। लेकिन भौजी की विचार, देवर के साथ रहब कि घर वाला के साथ, स्पष्ट कहू। क्या दैया, ओहिमे कहऽ वाला कोन बात है, हम देवर के साथ रहब। हाँ। हाँ। गे माय, गे माय, है कनिया, घर वाला ठारे छ, केहन बात बजै छ? नहि तऽ हमर देवरे हमर घर वाला है ना यार। बाप अरे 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 होशियार चल गई, अरे बउआ के सम्हारी रे, रे बउआ के सम्हारी। ठंड चले लगा तो मर ना गेलै, मर गेलै। है कनिया, है जवान में ताला लगा। ए, ओकरा कहि दो मुंह पर जबान में ताला मार दे। अब वो हमर के है जे हम मारू जा जीव। मर जाओ, कोई नहीं छी, हम तऽ देवर के साथ बियाह करब। ओ गूगल काका। हाँ। ई कोन पंचायत में लैला बुझल ह? देखै छहो केना करी है, ई होए वाला चीज है। रे हमरा तऽ अपने बुझाइया ऐसे तऽ पूरे समाज के रीत खराब भऽ जेतै। आँय? ई अन्याय नहीं भऽ रहल है? नहीं हेतै ई चीज, कदापि नहीं हुआ देबै अपना सब। हे अइले तोहर ई बात कहियो ने चलऽ वाला छ। ऐसे तोरा सबके कथी बुझाया कि समाज के रीत के बिगाड़ दी? कदापि नहीं ई चीज हेतै। आदि तू देवर साथ रहबह तऽ चुपचाप एहि समाज से निकल, एहि समाज में तोरा रह के कोनो अधिकार नहीं है। कोनो अधिकार न हो। आ तोरो कह दै छियो, जे कहब तू जे कैली ई करम भारी पड़तो तोरा से, बुझ रख। है कोनो गतर में लाज शरम तोरा नहीं लगै छ? केहन नर्क में रहा तै में से उठा के लेलको असगरुआ स्वर्ग में, तोरा बेटो के अपनेलको आ ओकरो छोड़ के आब कहै छ हम देवर के साथे रहब। कुछ दिन देवरो के साथे रहबा, तब कहबा जब देवर के छोड़ के आब हम दोसर साथे रहब। ई कथी चक्कर चलै छ? हे चक्कर चलवा कुछो चलवा से अहाँके कोन मतलब है या? हम अपन देवर जरे रहब। ए, मुंह में ताला रखबे कि नहीं? हाथ छोड़ू कि नहीं? नहीं हब टोला आया सब ठीक कर देबो तोरा हम, चिल्ला कि नहीं? रे असगरुआ रे, एकरा घर में लेके जाओ, ई तोहर परिवार छौ, ले जाओ घर में। ए, देखे कर दीजिए, लो जो। हौ हौ टिकवा काका, ओना केला बजै जा। आब हम एकरा हो एकरा आब हम अपने हो एकरा पता घिरना लगी थूक जिया। आब हमरा इहे ले चाही। यही है। कह दो हमरा सामने से चल लेतै, नहीं तो हम खून कर देबै। एहन एहन औरत के राखब हम? सही बात कहै छी, एहन औरत समाज में रहतै तऽ एकरा देखले देखले दोसरो बहु बेटी बिगड़तै। निकालू ई गाँव है, से। सबके घर बिगड़ जेतै ना में ना। कनी हमर बात सुनू ना, ए, गलती भऽ गेलै, हम देर जरे नहीं रहब। अबे गलती भऽ गेलो, तू जानबूझ के गलती करबे? आइ हम बुझै छियै, तू एकरो छोड़ के दोसर कोई के बियाह करबे। तोरा ई है तोहर नौटंकी हुई। आओ हम तोरा सबके गोर लगै छियो, गोर लगै छियो, एकरा से हमरा छुटकारा कर दे। हमरा एहन बहु नहीं चाही, हम बगैर बहुए के रह जाबी, एहन नहीं चाही हमरा। काका हम गोर लगै छी हिनका दुनू कोई के, हमरा जे गलती कैली ओहिके सजा पाबि लेली। हम भूल चूक में छली, घर वाला घरे वाला होई हम बुझि गेली। रे असगरुआ, आब तऽ कम से कम बुद्धि चलि एलै ने, लऽ जाही बौआ। देखा काका, तू सब हर भला आदमी चा, गांव के बड़ बुजुर्ग सा, तोरा सबके सम्मान और इज्जत करे छियो। ई जे जे करती से से नहीं, हम एक नहीं रखबै, दू नहीं रखबै, तीन नहीं रखबै, एकरा हम कहियो ना अपन घरवाली आ बुझबै। चाहे तू जे सजा दे हमरा, हम नहीं रखबै। माफ करा। नहीं रखबी। अच्छा, नहीं माफ करबी तो? नहीं नहीं, माफ कर लागी। ए, ठीक बा, ठीक बा, चल। तब जेहन हमरा सबके करनी बाते तेहन नहीं रखते भरनी। तो कथी ला रखबै ना? जेहन करनी तेहन भरनी, चल। हाँ। बाबा सब कुछ ठीक आबै जे हम नहीं, हम नहीं रहबे। चलि गेलै। बड़ी बड़का गलती लेकिन हम कऽ लेली, हमरा से सब कुछ छूटि गेल, घरो वाला गेल आ कोनी देवर के चक्कर में हम पड़ि गेली। एहन गलती कोई नहीं करे दुनिया में।